सस्ता छै ने? जी सर। लेकिन गरम नहि छै। है, फुल गरम मालिक, देख रहे हैं धुएं निकल रहा है। वाह, देखियौ ई केहन लागत हेतै देख कऽ अहाँके। भैया पहिले एहिमे दियौ। सीना। नहि, हमरा नहि, एहिमे एकटा हड्डी वाला पीस दहक ने। आओर चुस्ता अहाँके मुरई जेना लगैए देखैमे। एकरा कटिंग कऽ देबै, लेकिन आबि गेलै पीस। एते दियौ, दुनू प्लेट लाइनसँ देबै। कटिंग कऽ कऽ अनला जेना आलू रहै। चुस्ता अहाँके खाली फैट होइ छै। अगर कोलेस्ट्रॉल है, अगर खा लेब तऽ पार भऽ जायत, बचैके चांस नहि रहत। कहै छियै, देख कऽ अजीब लागत, लेकिन जे माउसमे तेलके प्रेमी हेतै उएह बतेता जे छै कि असलीमे मजा है। सीक्रेट अहाँ की? ऑनलाइन नहि दऽ दियौ ई सीक्रेट। की? ई मटन के झोर के बाद कोल्ड ड्रिंक। झोर संगे कोक, मजा आबि जायत। ई भाई कोई देखत ना ब्लॉग में कर देखत दारू छै, हमरा नहि चाहिए, आब भऽ गेलै। हम भी बेसी पहिने संगे हम खींच रहल छी, पहिने पर खुश छी हम। हाँ, सीना के पीछे तऽ भैया के दियौ। हाँ, देखिए एकदम सॉलिड है। गरम है ने? हाँ मालिक। एहिमे दियौ ने। ये आपका है और ये बस बस, रथ अहीं चलाओ, फेर तऽ हम चलेबे करब। रथ कौन चलाएगा? पार्थ एको सबके जाय। ई सब अखन जता ओतऽ, अपना सब चलू जतऽ जाके छै ततऽ मासु भात पर। यहाँ के मटका मटन छुच्छे कोयला पर बनबै छै। प्लेट तिलेट सब जरा दै छथिन एहिमे। जो जे हेतै देखल जेतै। लकड़ी तकड़ी हैया रखने छै, कागज पत्तर सब धऽ देलहुँ वहीं पर। प्लेट जरा कऽ खेनाइ बना देलकै ने। बस कोयला एतऽ रखने छथि ई सब। ई फोड़ै छथि हथौड़ी लऽ कऽ, तहन माउस बनबै छथि ई सब बुझलियै। खूब कोयला फोड़ै छथि पहिले ई सब, तकर बाद अहाँके माउस तैयार करै छथि कोयला पर। नितिन बाबू, एहिमे अहाँके कोयले पर भेटत। देखियौ देखियौ, यऽ अहाँ स्नैप बना सकै छी ओहिमे। एखन सभटा बनबे केलैए फ्रेश है। बाय, खूब माउस रखने है। ए हैया तेल वाला पीस चुस्ता, आइ चुस्ता खेबै हम। एहिमे देखलियै तेल, अहाँ स्नैप कऽ ई देखाओ। देखियौ ने, एहिमे तेल, फैट देखो, फैट, खाली फैट है। तुरंत मोट भऽ जायब। वाह, सबटा के देखियौ, चुस्ता देखियौ तऽ। हाँ सर। हैं? खाइएगा कि तो पैकिंग? पैकिंग नहि खेबै की पैकिंग। प्लेट लाइए तो भैया, लंबा वाला। होटल में तऽ करबा देने सबके रोजी रोटी रहबाक छै। चुस्ता छै ने? जी सर। लेकिन गरम नहि छै। है, फुल गरम मालिक, देख रहे हैं धुएं निकल रहा है। वाह, देखियौ ई केहन लागत हेतै देख कऽ अहाँके। हम तऽ खेबे करब, ई खाली फैट छै। तेल सब है, ये कलेजी है। निकालू तऽ। देखियौ, अहाँके ठीक ठार भऽ जायत। देख कऽ लगे घृणा सब। ई चर्बी फैट गरम भऽ जेतै ने। अब कटिंग होगा, पीस पीस काट देंगे। ए तऽ ओते टा थोड़े खेबै। कलेजी। नहि, बक। चलिए, अब तो दूसरा हांडी में चलिए। भैया पहिले एहिमे दियौ। सीना। नहि, हमरा नहि, एहिमे एकटा हड्डी वाला पीस दहक ने। आओर एगो कटोरी निकाल देंगे। ए, बाप, खून हो जाएंगे ऐसे में आप किसी दिन, जानते हैं ना हमको। क्या मालिक, दे रहे हैं तो उनका, उन्हीं के साथ आती है सीना वाला पीस। हाँ, उनको हुनका खिलाया। दियौ ने एकटा आओर। ओ हमरे भाय छै, हमरा संगे ओ छै। ये नली वाला? हाँ, ई दियौ। हाँ, ई दियौ ओकरा। है, उनका एकदम मस्त पीस मिला है। फेर देखियौ, फेर गप मारऽ लगै। दऽ दियौ, दऽ दियौ। एहिमे एकटा पीस निकालू बढ़िआँ। देखिए, कौन सा खाइएगा सर जी? नहीं ना, हड्डी वाला, हल्का हड्डी वाला, हड्डी वाला निकालिए। चुस्ता अहाँके मुरई जेना लगैए देखैमे। एकरा कटिंग कऽ देबै लेकिन। हाँ हाँ, अरे हड्डी वाला। कतनी टा पीस निकाल है, पाइ लेबक पूरा ने, इएह कमी छै। फेर हमरा एना आदमी गड़बड़ देलक तऽ लाखो आदमी तोरा काटि पड़तै। आपको तो हम गड़बड़ दे ही नहीं हाँ, सकते। लाइए। हो सर। बस पीस उस और पड़ेगा, अपना चाहिए होगा तो चुस्ता और ई बस प्लेट अहाँके फूल आबि गेलै पीस। कतेक दियौ, दुनू प्लेट लाइनसँ देबै। हुनकर आबि गेलै हँ। हमर चुस्ता कटिंग कऽ लाउ जल्दी। कटिंग कऽ कऽ अनला जेना आलू रहै। वाह, खाली चर्बी है ई। एखन अहाँ गुम भऽ जायत। सीक्रेट अहाँ की? ऑनलाइन नहि दऽ दियौ ई सीक्रेट। की? ई मटन के झोर के बाद कोल्ड ड्रिंक। झोर संगे कोक, मजा आबि जायत। ई मौसक झोर आ कोक, ठंडा चाही, कोका कोला, पानि नहि। अरे बाप रे बाप, ओ भांग खा लेली कप। हँ, लाबै जे छै ला ने, पाइए लेबही ने, आओर कथी लेबही तू? जे छै से धऽ दे। हम सब छै, कोको कोला नहि छै। पिज्जा कैसे ओकरे रौद के जे छाँह अबैया से मुँह बुझाइते नहि है, बड कारी लागै। ई मौस अहाँके राखि लिअ। हँ हँ, ई एकदम एक नम्बर बनबैया, बढ़िआँ खाना, ठीक छै एकर। अहाँ मौस खायब, अहाँ रिव्यू देबै तहन ने। मौस छै टाइट। हमरा तऽ चुस्ता खायके अइ। आब जिनका द्वारे रुकल, जिनका रोटी हेतनि तहन ने। देखियौ हैया। स्टार्ट करू ने, अहाँके टाइम लागत आओर भात। हँ, भात तऽ हम एक ट्रक लेब। चुस्ता देखियौ केहन लागत। ई छुच्छे चर्बी रहै छै। किनको किनको घिनो लागत देख कऽ, हम ई बात बुझै छी, हुनको लगलनि हेँ, लेकिन ई जे खाइ छै ओ बुझतै। आँय, असली महत्व ई बात। देखियौ, कोक दऽ रहल छथिन गिलासमे, पानि नहि पीता, पानि घुमा देलखिन। एकेटा बोतल पानि छै, पानि अपन रिटर्न कऽ देलखिन, कोक दै छियै। देखियौ भैया, बिहारमे दारू बंद छै तऽ कोक पियू, बात खतम कहानी। अखन हम खा रहल छी अहाँके चुस्ता भात भेल ने, ई माउस थोड़े भेल, चुस्ता भात। गर्दा छै। भाई, स्वर्गोमे नहि भेटत। हे की। हिनका भेज दै छियनि तखन। देखियौ, चुस्ता अहाँके खाली फैट होइ छै। अगर कोलेस्ट्रॉल है, अगर खा लेब तऽ पार भऽ जायत, बचैके चांस नहि रहत। कहै छियै, देख कऽ अजीब लागत, लेकिन जे माउसमे तेलके प्रेमी हेतै उएह बतेता जे छै कि असलीमे मजा आयत। ई जे अहाँ खेबै एक कर तऽ लागत कि जे हवाई जहाजमे उड़ि रहल छी। ओह भाय, अहाँ तऽ तेल नहि लेलहुँ, अहाँ नहि बुझि सकै छी ई बात। अहाँके रोटी भेटल है, देखियौ ने, घरवला रोटी है फुलका। की बड़का बड़का रेस्टोरेंटमे खाइ छी? कनि अहाँ स्वाद बताउ एक पहिले। नंबर छै। हँ, जान छै मौसमे। अपना सब घरके खेनाइके छोड़ि कऽ एलहुँ हेँ मौस खाय लए, बनल खाना की। बड़ा नीक, बड नीक छै। दै छथिन एकदम। कनि दिन रहता तऽ इहो मौस भात खाय खूब हेता। बम्बइए भी चलि जाइ छै, बम्बइमे ई मौस तौस नहि खाइ छै, बम्बइमे खाइ छै सॉसेज। नहि यौ, बा पढ़ल लिखल वाला चीज सब। अखन जे हम रहितहुँ बम्बइमे तऽ 12,000के हमर नौकरी रहै। इएह रहितहुँ करैत बड़ से बड़ 18 पर रहितहुँ पहुँचल, 20 पर। की बदललहुँ जगहके आ एकदम देलियै ध्यान खाय पियै पर। मौस भात बुझै नहि छै? मौस भात मतलब वीडियो वायरल, सिंपल। की गलत कहै छै? हँ हँ, मौस वीडियोमे कहि रहल छी जे मौस भात वीडियो वायरल, हम गारंटी छै। के विचारमे छियै? ऑफकोर्स। दियौ ओहिमे। ए वाह, प्याज एखन बड़ सस्ता छै रे, दही बेसी कर। मौस भात पर कोक संगे ई नया चीज चालू कऽ देलखिन हेँ। मौस भात करै छलै, आब भऽ गेलै मौस भात कोक। मौस भात संगे जे कोक देबै ओकर अलग मजा छै, मन दुरुस्त भऽ जायत यौ, सएह ने? एक घूंट झोर पीलू और एक घूंट कोक तो जाते हैं तो सुकून, इसका स्वाद बढ़ जाता है। सुकून भऽ जाइ छै, एकदम मजा आबि जाइ छै। अहाँके आखिरी दौरमे चलि रहल अछि चुस्ता, लास्ट खतम कऽ देलियै पूरा। देखियौ, प्लेट खाली, सटा देलियै पूरा। ई अहाँके तऽ नहि, ई बम्बईके लोक सब खायत तऽ पेट खराब भऽ जेतै। नहीं नहीं। नहि देखायल, गड़बड़ा हेतै नहि। आ लेकिन एखन अपन सबके भैया रहितै, केशव भाई रहितै, दूटा चुस्ता खा जैतै। कहतै, ला हमरा दऽ दे पूरा। कुल मिला कऽ इएह कहलहुँ, चुस्ता सब नहि खा सकै, बड मेहनत लगै छै। लोक सब पूछत, भैया, बढ़िआँ बॉडी लए की डाइट करै छियै? भैया यार। भैया, चुस्ता खाओ, बॉडी बनाओ। दियौ चुस्ता, देह बनि जायत। 100 किलोके देह चाही तऽ, आ नहि 70-80 किलोमे चाही तऽ चुस्ता कथी, माउस खाओ आ ठंडा संगे खाओ। यौ भने आदमी ने भाई, कोइ देखत एना ब्लॉगमे कर तऽ कहै दारू छै। हमरा नहि चाही, आब भऽ गेलै। हम भी बेसी पानिए संगे हम खींच रहल छी, पानिए पर खुश छी हम। ये वाला सीना का पीस है। हँ, सीनाके पीस तऽ भैयाके दियौ। हाँ, देखिए, एकदम सॉलिड है। गरम है ने? हाँ मालिक। एहिमे दियौ ने। ये आपका है और ये बस बस बस, रह दे, झोर नहि चाही, झोर राखू, दोसर कस्टमरके देबै। जाउ, भेट गेलै। आइ हमहूँ अपन डाइट ताइटके क्रॉस कऽ देली ने। लिमिट तिमिट क्रॉस कऽ दैके छै। आ राति फेर नोते छी। ओहो मौसे भात के छै। गाँवमे रहके फायदा। कुल मिला कऽ की बुझलियै, खेनाइ पिनाइ जरूरी छै, देह तेह बनै छै नहि, नो डाउट मेहनत करऽ पड़त, लेकिन भोजन बहुत आवश्यक चीज छै। रे रोटी नहि देली बौआ, एम्हर रोटी लऽ कऽ एम्हर दही रोटी दही भैयाके। हँ, फुलका जय जय। रोटी केहन बनेने है? रोटी एक नंबर, घर जकाँ। एकदम घरवला ने। आब भऽ गेलै अपन सबके टाइट भऽ जेतै व्यवस्था। आब यौ ई कहै छलै हमरा जे अहीं लेबै पर्सन, लेकिन अपने लऽ रहल जायत पर्सन पर पर्सन। से गौर करियौ, अहाँ कहलहुँ अहाँ भात लेब, अहाँ पहिले शुरू करू, आ अहीं दूटा रोटी मारि देलियै ऊपरसँ। ककरोलमे आबि कऽ अतरी बढ़ि गेलै अहाँके। कहलियै हम किछु नहि लेलहुँ हेँ पर्सन, लेकिन ई लेला मौस लेलियै, मौस दुनू गोटा लेलहुँ हेँ। लिक्विड नहि छै तहन ने बुझबै अहाँ ढाबामे, लेकिन ओहिमे लिक्विड नहि छै। एहिमे ई एहिमे ओहिमे ओहिमे छै, सएह बुझियौ। ई राखल है तैयो की जे फेर आनब पन्नी आ भरि देबै एहिमे, ताहि दुआरे टोक ले नहियो मोन तैयो खाउ। दोसर पानि नहि है।